सैया भेल रसीला हमर तऽ बुढ़ारी में आ बकरी चराबै छी हमे जंगल झाड़ी में ना सैया भेल रसीला हमर तऽ बुढ़ारी में आ बकरी चराबै छियै हमे जंगल झाड़ी में ना। एतऽ तऽ कोइ नहि छै। हाल हल्का सिगरेट पी लै छियै आ तब बकरी लऽ कऽ जे छै से चलि जेबै घर। गे दाइ, गे दाइ, हमरा तऽ लगै जेना साते चोरी चोरा कऽ ई सिगरेटके डिब्बा रखै छियै, नहि तऽ ई हमर पोता छै से तुरते जा कऽ आ पियै छियै तऽ हमरा लगैए मोर पूरा माथा हल्लक भेल जाइए। अच्छा, तू मतलब बकरी चरबै लए आयली गाछी में तऽ सिगरेट पिए छी? रे बौआ रे। आँय? रे। दादा की कहने चलो? आँय, बीड़ी आ सिगरेट सब नहीं पिए ला, खैनी सब नहीं खाए ला। रे बौआ रे, तोहर हम दादी लगबो ने? हम्म। सुन ने, तोरा हमे देबो चॉकलेट खाए ला पाइ, दादा के नहीं कहिए ई बात। हाँ, हमरा चॉकलेट खाए ला दै छी, केना मारैत रहै छी? हम तऽ जाइ छियै दादे के कहि देबै। बौआ सुन। ए। तोहर पोता नहीं छी? नहीं नहीं, पी ले तू। अरे तू बौआ। चॉकलेट पी। बौआ, हम तऽ सुन। कहबो है, जाइ छियै देबै। रे। ए, हम नहीं छूने वाला। सुन रे, रे। जो, बौआ। जो। गिरने गिरने आब तऽ हमरा किछो नहि फुराइ दे। खैर, गेलै तऽ गेलै, लेकिन हाल कऽ पी लै छी, बात तऽ सुनबे करम। हमरा घरवला के कहि देतै केहन बुढ़बा छै जे खून खार जे दौड़ल एतै लाठिए लऽ कऽ। ताहि लऽ कऽ पी लै छी, कमसँ कम तऽ अखन से रातिो तक हमर माथा हल्लुक रहत। बाप ले बाप, जब दादी के दादा मना केने छलै तैयो दादी चॉकलेट नहि छोड़लकै। आइ तऽ जाइ छियै दादा के कहिए देबै। दादा हो, ओ दादा, दादा हो, दादा हो, दादा हो, दादा हो, दादा, दादा हो। की भेलै रे? दादा, बहुत जुलुम वाला बात हो। रे, की भेलौ छलवा, की भेलौ बता ना। ए, सुनबहक तऽ तोरो आश्चर्य लगतौ। की? कहिया रे, बाज ना, क्यों आइ खाली कहिया कहिया कहिया। बुढ़ला सब धन हो बौआ चरण बन हो, बुढ़ला सब धन हो बौआ चरण बन हो, हुकुर हुकुर का तू जिए छ। रे, की भेलौ रे? रे, बाज ना। दादा हो, दादी सिगरेट पिए छ। अहि रे। दादा हो। बाप। दादी सिगरेट पिए छ, धुकुर धुकुर क के धुआं फेंके छ। बाप रे बाप, सिगरेट पिए? हाँ। देखियौ तऽ धोथिया बुढ़िया के, आय एक बेर बीड़ी पिए छल तऽ हम जे ओकर लत छोड़ेलहुँ हन, कतेक इलाज करेलहुँ हन, फेफड़ा ओकर जे फोफी भऽ गेल छलै ताहिमे 13,000 रुपैआ लागल, आ फेर सिगरेट पिए के आदत धेलक हन। हाँ हो, हम अपना स्पॉट पर पकड़ लिया, अपना दुनू आँख से देखा लिए। हाँ। रे, कहाँ है रे, कहाँ है बुढ़िया? बकरी ल के ओहि बसबिट्टी में देखा लिया, आ ओतऽ सिगरेट धाय धाय के पिए आ धुकुर धुकुर कऽ के धुआं फेंके चलो। आहि रे बा। हाँ, आ हम कहलिए ना जाइ छै दादा के कहै ले, तऽ की कहे? बौआ, तोरा 5 गो रुपैआ देबो, नहीं कही, नहीं कही। छोटा। हम्म। ओकर ई मजा हमरा पल्हाबै छल। ई हम रुपैआ खर्चा करै छी ओकरा पर जाके एकरा कोनो तरह के दिक्कत नहि होय। आय आ दवाइ चलबे केलै हन आ मात्र 2 महीना भेलै हन, आ से देखियौ आय तेसरा लत धऽ लेलक। हमरा तऽ बुझाइ है दादी डिब्बो सिगरेट के राखे दे तऽ पिए है चोरा चोरा के। डिब्बो खरीदने होत? हाँ हो। चल तऽ, चल तऽ देखा तऽ। चला ना, तोरा दिखा दे, चला। आय, आबा। हमरा आबा तू। तोरा बियाम जे है उठाबै उठाबै ढोरी ढीला भेल है, आ ई मौगिया आबा, सिगरेट आबा। पिया आय। तोरा हमरा एकर बात ई पर मजा। विश्वास नहीं होत है तऽ चल चल, अखनी हम ओकरा सुधार दै छियै। तोरा हमरा बात पर विश्वास नहीं ने होत है तऽ आ तोरा हम स्पॉट पर हम देखाबै छियै, चला। चल। चल। आय। हमहूँ डरे वाला नहीं छियै, तोरे पोता हमहूँ छियै हो। दवाई बीरो जे चल हन जे देह ओकर फुफना के पूरा चिकना गेलै हन, आ फेर ई चाहै है जे हम सिगरेट पी कऽ आ फेर फेफड़ा के फोफी बना लू। हम्म। हम कहलिए दादा जब मना के न हो त तो तू किया चिकलेट पिए छी त हमरा की कहे? हाँ। हे तोरा बौआ ले, बौआ ले चॉकलेट देबो तोरा कीन के, तू नहीं कहे। तोरा हम पोल्हाबै छलौ। ओ। आँय, ई 13,000 अखन तक हमर कर्जा नहि सधल हन आ ई मौगी सिगरेट पियत। आय निबछनिया, हमरा ढोरी ढीला भऽ गेल कमाइत भैया। कमाइत। भैया देखो। गे, ई की सुनै छौ गे? की भेल अहाँके या? ए, देखहक तू अपने। अलबा छै ना, छम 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 नहि कर, छम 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 छम। की केलहुँ अहाँके जेना गोसा ई लागि छै ने कोई सही बात है, तू सिगरेट पी ले। हाँ गे माय, गे माय, आइयो डाकदर लगन हमरा लऽ कऽ गेल रहियै आ ओतहि जे मना देलकै, ओहि दिनसँ हम सिगरेट की हम ओकर खोलो के नहि आँखि देखलियै हम। गई में, गई में, कते झूठ बाजे है दादी। रे झूठे बाजै छी तू रे। नहीं, तोहर छपत, तोहर छपत खाइ छिया। दादा के क्रिया खेलकै छड़ा गे, ई झूठ बजतै गे। अयो हमरा कहलकै दादी गे हमरा बिस्कुट लए से 10 गो रुपैआ दे, तऽ कहू हमरा अहाँ दै छियै 4 दिनसँ पैसा एको गो रुपैआ? तऽ हमरा लगन पाइ नहि रहै तऽ हम नहि देलियै, अलो ताहि लए तोली के। छौड़ा गेलै हन उ बात कहै लए। अरे अलो तोली के, हम कखन मांगलियो गे? बुलिया, झूठे बाजै छी, हम कखन मांगलियो तोरा से? बिस्कुट के पानि देलको ताहि दुआरे तू झूठ बजला। हाँ, पुछियौ। नहीं नहीं, तोरा झूठ बुझाय तऽ मुंह महका के देखा, चिकलेट हाँ, जकाँ महकता। देखियौ इधर जा। आइ बड़ आइ नहि हम दाँत मानि केलियै। देखक। अरे बा महकै है ना। रे पूरा सिगरेट के जे है धुआं सुगंध आ रहल है यार। आय आ हम तऽ खाइए देबै। कतऽ पिए छला, कतऽ फेकलकै? लुक जा, हम देखबै छियै। देखा तऽ। देखबै देखा छियै। जल्दी। एतबे दूर बैठल छलै, कतऽ छलै याद नहि आबि रहल हन। ये कुत्ता नहीं सुंघी ना रे। लुका न हो। सियारी के कुत्ता जेना सुंघै है। आय बाप रे बाप, आब तऽ हमरा कुछो नहि फुराय दिए। कहूँ अगर ओ सिगरेट के जरबा पकड़ा गेलै टुकड़ी, तब तऽ हमरा ई चारि चोरी के मारि मारऽ लगतै। हम की करियै से नहि जानी। चकेठवा हमर पोता नहि बात रे बुझलक। मिललो रे? कहाँ मिले हो? ये सरवा तऽ झूठ बजै तू, ले झूठ बजै छै। ए हमरा बात पर तोरा झूठे हमर बुझाय। मुँह जे महकल से हम दतमैन आइ नहि केलियै हन, भोरे से घर के काम काज करैत आ ई बकरी तते ने भेमियाइ छलै तऽ कहली जाइ छै चरा कऽ अयबै ने तब मुँह धोइबै आ तब अहूँ अयबै। एना नहि बुझबै। कतऽ हम चलि गेलै? हमरा माथा पर हाथ दऽ कऽ क्रिया खाउ तऽ कहियो तऽ से क्रिया हम नहि पिलियै हन। लुक जा, लुक जा। खाउ एतऽ ना बैठल ये। छलै। हमे केना अहाँके क्रिया एतऽ खायब? बैठल छलै आ कतऽ हैया देखहक, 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 ई दादिये कहे के ना लिपस्टिक के रुकता रुकता। निशान। रुकता रे, रे धुआं कहाँ फेंकै है रे? ए बुता देने है तब बुढ़िया। आहि रे बाप रे बाप, बाप। आब तऽ ओ सिगरेट के जरबा पकड़ा गेलै टुकड़ी, आब हम कोनो पे अरे तऽ सही में कहै छै रे, विल्स फिल्टर एकर नाम है। आय हाँ? तोरा हम पैसा देतियो रहे, तू किया जाके कहि देलही? ए ए तू एगो में जीते दूगो के। लगा के छड़ा के नहीं पलाही, तोहर जे है कारनामा पकड़ा गेलो। सुनू ये ने, धोतिया अहाँ जे- निराशी निबझनिया, तोरा विचार नहीं होई हौ, शर्म नहीं होई हौ। दादा एगो और चीज पकड़ा गेलो। आय एगो और चीज। ये कथी रे? कथी पकड़ा गेलै? ए सु- ई देख। ए सुनू ने। एनिया। गाछी छलै तऽ केकरो हेतै ओ। एनिया, एनिया। इधर देख। आय रे बाप, इधर ये ना। हैया देखो, देखो। बाप रे, छलाई काल। अरे ई तऽ एस्टरा में रखने है ये सिगरेट सब। देखो छलाई। आय देखो, हम झूठ बाजै छियै? आय ने गे, खेल खेलाय छ जे गंगा में आ क्रिया खाय छ दरभंगा में। गे धोतिया, गे निराशी, गे शरम नहीं होय हौ? भैंसी के सब के दुहब के पैसा तोरे में लगा देलियो, भुगतान कऽ देलियो डॉक्टरबा के। आय ऐसे पहले तू कुमारे में छड़ा बीड़ी के लत लगेने, आय आ से लत हम छोड़ा देलियो 13,000 रुपया फंसा कऽ, आ फिर तू दोसर के लत लगेला। हाँ, सिगरेट के। बाप छे रे। बुझा गेलो। मर्दाबा के ढोरी ढीला भऽ जाइ है आ मौगी के कुछो नहीं बुझा रहल है, कुछो नहीं। हमे नहि जे छै पियै छलियै। फुलचनमा बौआ अयलै ने बाँस के पत्ता काटै लए आ उ तोड़ै लए भैंसी लए, आय तऽ कहलकै भौजी ये कनी रखू, आ उ गेलै हमरा पत्ता लऽ कऽ रखै लए। झूठे झूठे। आ हम जे कहलियो हम जाइ छियै दादा के कहला, तऽ तू हमरा की कहली? चॉकलेट देबो बौआ। चुप रह। कहली कि नहीं? आब गलती पकड़ा गेलै, आब जे इज्जत चाहते कि बात के घुमा दिए हम हाँ। से नहीं चले वाला है। ये तोरा की करना हो? कहलहुँ कि आ उहो की मौगी भऽ आब के हमरा पिए माफ गे कऽ दिअ, मैया आब हम गे नहि पियम कहियो। कथी? आब माफ कऽ दिअ, कान पकड़ै छी अहाँके, हम पैर पकड़ै छी। देखियौ, हर जे छै से जतेक रहै छै गलती सलती तऽ घरेवला ने सहिए ने माफ करै छै। यानी तू जुलुम कऽ दिया, हम तोरा माफ कऽ दियौ? आय आ मौगी भऽ के चिकलेट पिए गे मैया। ला शरम हेबे नहि करे जे गलती केने जेतै से ओकर माफ केने जेतै। चल। आइ दिन के बाद कान खोल के सुन ले, आइ दिन के बाद यहाँ छिछा बिछा रहतौ तऽ बुढ़ारी मारि पीट के बेला देबौ आ जाके भीख मांगि के खइहे। नहि, आब जे कहबै सएह हम करबै। इएह चिकलेट फेर पिए ले चारि आई कनी के। बकली लऽ के आबै आँय? बुलिया। हम चाहै छी कि हमर बहू केना रहए सुख से, ना कोनो दुख हुए ना कोनो बीमारी हुए। चल। आइ देख तऽ केहन सुन्दर देह खिललै हन, दवाइ जे खेलकै हन तऽ आ तकरा बर्बाद करै लए तैयार भऽ जाइए। चल आइ दिन बाबा के बाद चल। एहन बात नहि सुनै लए हम चाहै छी। ना जे कान चल। खोलि सुनि ले तऽ इएह पेना से जे देह के सीधा मे सीधा कऽ देबौ। हम देखभाल करबो, कतौ जेतै तऽ हम पछोल बकरी जेबै। ले जो, बकरी ले जो, खूटे बान्ह, खूटा में बान्ह। आइ दिन के बाद तू बकरी आई चरावे ला नहीं अभी, एकरा पत्ता आनि देबै घरे पर खेतै। चला। चल। चला। जा। चल गे चल। हम चढ़ै छी डाँढ़े डाँढ़े आ ई चलै है पाते पाते। कहलकै कि दूँ स्याहा पैत देखलियै सब्सक्राइबर बाबू, आँय छिच्छा बिच्छा केहन खराब छलै हमरा बहूके। आँय रे, जे चीज अपनेके खराबी करतै ओ चीज हम किया पियब, ओ चीज हम किया खायब? आँय, आ ओनाहितो बीड़ी सिगरेट बहुत खराब चीज है, सेहतके बर्बाद कऽ दै है। तऽ जे हमर बहू केलकै हन कारखाना, से कारखाना अपने सब नहि करब, नहि तऽ अहूँ सबके फेफड़ा खराब भऽ जेतै आ फोफी बनि जेतै फेफड़ा।